नमस्कार, प्रणाम। केहन छी अहाँ सब? हम छी अहाँ सबके प्रियांशा झा और आइ जे छै हमरा एकटा गिफ्ट रिसीव भेलैए, गिफ्ट हैम्पर रिसीव भेलैए, जे कि डी फॉर डिस्काउंट नामके टेलीग्राम चैनलसँ रिसीव भेलैए। तऽ हम अहाँ सबके देखाबै छी जे हमरा की सब भेटलैए। तऽ ई जे छै से शहद छै, हनी यानी कि मध। ई मध हमरा रिसीव भेलैए। और एहिके बाद जे दूटा डब्बा जे छै ई पीनट बटरके रिसीव भेलैए, जेकि हमरा बहुत पसन्द अइ। Thank you so much. आओर रोडस्टरके जे छै परफ्यूम हमरा रिसीव भेलैए आओर ओहिके सङ्गे सङ्गे जे छै सेल्फी स्टिक। अखन आओर भी चीज सब छै, हम अहाँ सबके देखाबै छी, लेकिन सबसँ जे हमरा ज्यादा पसन्द एलै ओ ई सेल्फी स्टिक हमरा पास नहि छलै। आओर thank you so much. ई बहुत ही प्यारा छै आओर हमरा बहुत नीक लगलै। आओर अपन भाषामे एकरा अगर कहियौ तऽ ई लफन डोरी छै, है ने? खेलै छलियै बच्चामे, ई से छै। इहो रिसीव भेलै। पता नहि ई किया देलखिन हँ, लेकिन हमरा नीक लगलै, बहुत सुन्दर छै। आओर ओहिके सङ्गे जे छै सबसँ अन्तिम चीज ई लाइट। एकरा हम चेक कऽ कऽ देखने छलियै आओर ई बहुत ही मतलब बढ़िआँ, एकर लाइटके क्वालिटी बहुत नीक छै। ई बजाजके छै आओर ई बहुत सुन्दर छै। Thank you so much, D for discount.